गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। दोसर भाग ये, दोसर दिन के कथा के दोसर भाग ये, 3टा कथा ये ने। दोसर भाग जे ये सती बिहुला के कथा ये, मनसा के कथा ये। महादेव संग गौरी कैलाश पर रहैत रहथिन, मनसा के जन्म भेलनि। महादेव के तऽ नरलीला करऽ के रहनि, मनसा के जन्म लेलखिन। जे सब तऽ मृत्युभुवने के लेल कऽ रहल छथिन। मनसा जे जन्म लेलखिन कैलाश पर रहथिन, मनसा जकाँ देह लम्बा, हुनका दाढ़ी मोछ सनके मोछ तोछ भेल, केश बड़का बड़का, कुद्रूप रहथिन, ओते देखैत सुनैत नहि सुन्दर रहथिन। मनसाके देखलखिन गौरी तऽ हुनका नहि नीक लगलनि। कहलखिन महादेव के, महादेव केहन बेटी हमरा भेल, हमरा नहि नीक लगैए। कहलकै अहाँके नहि नीक लगनेसँ की हैत, जे भेलैए से भेलैए। सौँसे देहमे हुनकर नाग लपटल, कपड़ा सब नीकसँ नहि पहिरने। कहलखिन गौरी कि ये महादेव, ई जे रहतै एहिठमन कैलाशपर तऽ हम नहि रहब, कैलाशसँ एकरा दूर कऽ दियौ। मनसा बड्ड तमसा, मर्दवला भाषा, मर्दवला बात, मर्दवला सब सनके नामे मनसा देवी रहनि हुनकर। महादेव कहलखिन हे गौरी, अहाँ एना किया करैत रहै छी, कोनो बात अहाँ किया नहि सुनैत रहै छी? कहलखिन हम कोना सुनब, हमरा नहि नीक लगैए ई, तऽ हम केना कऽ हिनका रहऽ देबनि एहिठमन, से हिनका कैलाशसँ दूर कऽ दियौ, दोसर ठमन कोनो ठमन धऽ दियौ। अहाँ अपन देबनि प्रेम, हमरा बेटी छथि लेकिन हमरा ओ प्रेम लायक नहि छनि, हिनकर भाषा ओहने छनि, हिनकर व्यवहार ओहने छनि, तऽ कोना कऽ कऽ हिनका हम प्रेम देबै? इंसानके रूप जे छै से कनिके कालके लेल छै, सबसँ बड़का व्यवहार छै, हुनकर मनके सुन्दरता होबऽके चाही। मुँहके सुन्दरता कनिक कालके लेल रहै छै, लोकके चमड़ीके सुन्दरता कनिक कालके लेल छै, लेकिन मनके जे सुन्दरता छै से बहुत नीक छै। लोकके मनके सुन्दरता कतहु लोक कतहु चलि जाइ छै, चाहे कतहु मरि जाइ छै, तखनो मनके सुन्दरताके लोक याद करै छै। मनसाके कहलखिन, गौरी कहलखिन कि जे एकर तऽ जेहने चेहरा छै, जेहने रूप छै, तेहने एकरा हृदयोमे छै, एकरा मोनोके सुन्दर नहि छै, से हमरा ई नहि नीक लगैए, कहियो कैलाशसँ चलि जेतनि। महादेव कहलखिन, दुनू गोटा तऽ शिव आओर शक्ति छथिन, कहलखिन मनसा से अहाँ आब जाउ दुनिआँमे, अहाँ अपन अपन भक्तके देखू जे अहूँके भक्त भेटत। मनसाके की होइन जे जहाँ हमरा माय बापके पूजा होइए तहीं हमरो पूजा होइ। हुनका ई रहनि जे हम महादेवके बेटी छी तऽ हमरा किया नहि पूजा हैत। लेकिन बेटीके केओ दै छै अधिकार? बेटीके अधिकार तऽ कतहु नहि दै छै। हँ, बेटीके अहाँ तिलक दऽ दियौ, दहेज दऽ दियौ, बियाह दान कऽ दियौ, जते विवाह दानमे खर्च हैत 10 लाख 20 लाख 50 लाख खर्च कऽ दै छै। लेकिन हाथ उठा कऽ जहन विवाह भऽ जाइ छै लोकके, तऽ हाथ उठेला उठा कऽ अहाँ पैसा दै छी तऽ ओकरा पर एहसान कऽ रहल छियै, चाहे हम होइ, चाहे दुनिआ होइ, चाहे केओ हो। ओकरा अहाँ कपड़ा साड़ी कीन कऽ देबै तऽ एकटा नैहरके होइ छै, आ कतहु अहाँ 10 लाखके जरूरत छै ओकरा दऽ देबै तऽ अहाँ कहबै तोरा हम 10 लाख रुपैआ देलियौ। तेना बेटाके साथ नहि होइ छै। बेटाके तऽ लोक अपन पूरा सर्वस्व दऽ दै छै, तैयो नहि कहै छै हम बेटाके एते देलहुँ हँ। लेकिन बेटीके जे विवाह भेलाके बाद दोसर कुलमे जहन चलि जाइ छै तऽ हुनका लोक दै छै तऽ लोक याद रखै छै, फल्लाँके हम फल्लाँ ई चीज कऽ देलियै, चाहे जमीन कीन दियौ, चाहे जथा कीन दियौ, चाहे किछु कीन दियौ। तऽ मनसाके रहनि, आब कथापर चलू, मनसाके रहनि से हमरा जहाँ हुनकर सबके पूजा होइ छै तहाँ हो। तऽ कहलखिन जाउ अहाँ अपन भक्तके ताकू गऽ। देखलखिन मृत्युभुवनमे गेलखिन तऽ चन्नू बनिया जे रहथिन, चन्द्रचूड़ नाम रहनि हुनकर, ओ महादेवके बहुत बड़का भक्त रहथिन। ओ जे अपन पूजा करथिन ओहिमे कार्तिक, गणपति, माता शक्ति स्वरूपा पार्वती माता, महादेव सबके पूजा करथिन। ओ कहऽ गेलखिन चन्नूके, रे चन्नू, से जहाँ तू हमरा माय बापके पूजा करै छै हमरो पूजा कर। कहलखिन हम तोरा किया पूजा करियौ, जे महादेवके छनि हम सब दिनसँ हुनका इष्ट छथि, हमर ओ माता इष्ट छथि, कार्तिक गणेश से हुनकर संतान छनि, हम अहाँके किया देब पूजा? तऽ नहि, एहिठमन हमरो पूजा दे। कहलखिन कि नहि, हम अहाँके पूजा नहि देब, तोरा सब बेटाके मारि देब, तऽ मारि देब तऽ मारि दिअ, हम अहाँके पूजा नहि छी देबऽवला। चन्द्रचूड़ बनिया रहथिन सेहो जिदे पड़ि गेलखिन। कहलखिन हम तोरा पूजा नहि देब, अहाँके हम पूजा नहि देब, महादेवके बेटी छी तऽ ओ की की भेल, हमरा जिनका पूजा करै छियनि तिनके पूजा देब। आब ओहि लए तमसा गेलखिन मनसा, नामे रहनि मनसा, कहै छै हे मनसा छै, मनसा देवी जाकऽ हन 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 करै छै, हन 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 पट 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 एकदमसँ करऽ लगलखिन। कहलखिन तोरा सब बेटाके पुतहुके सबके डसि लेबौ, ककरो नहि वंशमे जीवित रहऽ देबौ। कहलखिन अहाँके जे करऽके अइ से करू, हमहूँ महादेवके भक्त छी, हमरा जे महादेव चाहथिन सएह हेतै। भक्तके तऽ बहुत परीक्षा लै छै, लेकिन कखनो कखनो भगवानो निष्ठुर भऽ जाइ छथिन, ततेक परीक्षा लेबऽ लगै छथिन से अन्त ठेक जाइ छै। की केलखिन, चनू बनिआके सभटा पाँचो बेटाके ओ डसि लेलखिन। डसि लेलखिन आ तब एलखिन हा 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 कऽ कऽ कह हे चनू, तोरा सब बेटाके डसि कऽ मारि लेलियौ हम, आब तो हमर पूजा देबे कि नहि देबे? चन्नू वएह जवाब देलखिन कि हम नहि अहाँके पूजा देब, अहाँ किछु करब ताहिसँ कि हम नहि देब, जहन हमरा बेटेके मारि देलहुँ तऽ आब हम किया पूजा देब? फेर माताके कृपासँ हुनका कनिआँके पेटमे गर्भवती भऽ गेलखिन, छठम बेटा गर्भवती भेलखिन तऽ ओ जन्म लेलखिन। तऽ पण्डितके बजेलखिन। पण्डित कहलखिन कि जे हिनको उम्र अहाँके बेसी दिनके नहि अइ, हिनको साँप काटि कऽ मरि जायत, लेकिन हिनका सङ्गे अहाँ एहन कनिआँसँ विवाह हिनका करबियौन जे ई हिनका जीवित कऽ लेथुन, ओ सती होथिन। तऽ कहलखिन कि अहाँ टीपन देखू, हम की देखब? तऽ हिनकर नाम राखू लक्ष्मीपति बाला लखनदर। लक्ष्मीपति बाला लखनदर नाम पड़लनि हुनका बेटाके। कहलखिन हिनका जोग हम कनिआँ बतबै छी, फलना फलना राज्यमे हुनको बेटीके जन्म लेलखिन, हुनकर नाम छनि सती बिहुला, बिहुला नाम छनि। ओ सती छथिन, सत्यपर चलऽवला छथिन, माता गौरीके बहुत बड़का भक्त छथिन। तऽ अहाँ छी महादेवके भक्त आ ओ छथिन गौरीके भक्त, से हुनकासँ अहाँ अपना बेटाके विवाह करब। कहलखिन ठीक छै। बाला लखनदर जे रहथिन से बढ़ऽ लगलखिन। आब 1 मासके तऽ 2 मासके, 2 मासके तऽ 3 मासके, 4 मासके तऽ 4 मासके। आब चनू जे रहथिन से कहलखिन, जखन ओ भेलखिन 16 सालके तऽ कहलखिन जवान होबऽ देथिन तखन ओ मनसा मारथिन जिनका कष्ट हेतै। जहन 16 सालके भेलखिन तऽ कहलखिन कि से आब एकरा विवाह कऽ दियौ। फेर मनसा एलखिन, कहलखिन रे तो बियाह कर न, तोरा हम बेटाके जब सोहागके राति हेतौ तहीमे मारि देबौ। कहलखिन अच्छा ठीके छै, महादेवके जे कृपा हेतै वएह हेतै। गेलखिन, हुनकर जे पुतहु रहथिन बाला लखनदरके कनिया सती बिहुला, बड्ड सुन्दर, जेहने नाम रहनि बिहुला तेहने हुनकर रूप बिहुल, एकदम बिहुला सनके सुन्दर, एकदम से कहै छै कि सती बिहुला छै, कतेक सुन्दर रहथिन, सुन्दरके अन्त नहि, बड़का बड़का केश, बड़का बड़का आँखि, ठाढ़ नाक, गोर बदन, एतेक सुन्दर रहथिन जे लोक देख कऽ हुनका मोहित भऽ जानि। सती रहथिन, माता गौरीके जे रहथिन से बड़का भक्त रहथिन, माता शक्ति स्वरूपाके भक्त रहथिन। कहलखिन कि से हम अपना ससुरके ओ अपना खबर केलखिन जे अहाँ घर बनायब पहाड़पर तऽ धरतीसँ 2 हाथ ऊपर कऽ कऽ घर बनायब, जे धरतीसँ कोनो ओकरा वास्ता नहि रहतै, एहन घर बनायब शीशाके। हुनका सोहाग रातिमे कहने रहथिन जे काटि लेबै, शीशाके घर बनायब, चारू तरफ रहै, कहीं एकटा बियल नहि रहै, कखनो बिल नहि रहै, कतहु नहि रहै, कहीं एकटा चिट्ठी जायवला प्रवेश नहि रहै, तेहन घर बनायब। राजे रहथिन, सौदागर रहथिन, कमी चीजके रहै नहि, बिजनेसमैन रहथिन, कमी नहि रहनि किछुके। कहलखिन ठीक छै, अब मस्त बना देलखिन घर। विवाह दान भेल, कनिया घर एलखिन, सती बिहुला अपना पतिके संग घर एलखिन। ओहि रातिमे सोहागक राति रहै, ओहि दिन कहने रहथिन सती मनसा जे हम तोरा बेटाके डसि लेबौ। सोहाग राति रहनि, लाल साड़ी पहिरने छथिन बिहुला, 16 श्रृंगार केने छथिन, 32 आभरण केने छथिन, एतेक सुन्दर लगै छै जे देवता मोहित होइ छथिन हुनकर देख कऽ। आ सब देवतागण सब कहै छथिन केना कऽ कऽ मनसा डसि लेतै एकरा पतिके, एकर के जिन्दगी नर्क बना देतै। महादेव कहै छथिन कि जे भक्त छै माताके हुनका तऽ परेशानी जरूर अबै छनि, लेकिन माता कटित तऽ जरूरे करै छथिन। देखलखिन हँ बिहुलाके, गेलखिन हँ सोहाग रातिमे पतिके जाँघपर धऽ कऽ आ बैसलखिन हँ, कहलखिन हम सुतबे नहि करबै। आब मनसा तऽ 7 भारके नींद हुनका आँखिपर धऽ देलखिन हँ। आ एम्हर ढोरियाके बजेलखिन हँ, रे ढोरिया। आ जहन घर बनैत रहए तखन कहि देलखिन मिस्त्रीके से एहिमे एकटा रोशनदान तो छोड़ि दिहे, ओकरा बन्द कऽ दिहे, जे ओ चन्नू बनिया नहि बुझतै जे एहिमे रोशनदान छै। कहलखिन तो नहि जे करबे तऽ तोरा हम डसि लेबौ। डरे अपन बेचारा कऽ देलखिन, एकटा रोशनदान छोड़ि देलखिन। मनसा ढोरियाके बजेलखिन। ढोरियाके पहिले बड्ड विष छल देहमे। ढोरियाके बजेलखिन, कहलखिन रे नून हुनका खुआ देलखिन। नून खा लेलकै। कहलखिन कि रे से जो घरमे से आइ बला लखनदरके डसि ले। कहलखिन कि अच्छा ठीक छै, कोन दऽ कऽ जाउ? ढोरिया बड़ मोट, कोन दऽ कऽ जाउ? तऽ हे एहि दऽ कऽ जो, की कहै छै रोशनदान दऽ कऽ गेलथि। हुनकर रूप जे देखलखिन बिहुलाके, चारू तरफ देखलखिन आ रूप जे देखलखिन से रूपसँ ढोरिया मोहित भऽ गेल। ढोरिया लौट कऽ चलि गेल। कहलखिन गै हम नहि डसबै ओहि सोहागिनके, बाप रे बाप ओ तऽ साक्षात देवता छै, साक्षात माताके अवतार छै, बाप रे हम नहि डसबै, हमरा श्राप दऽ देत, हम नहि डसबै। कहलकै तोरा डसऽके छौ? कहलकै किछु कऽ देबै हम नहि डसबौ। तऽ कहलकै तू हमर नून खाय ले। कहलकै खेलियौ तऽ खेलियौ। तऽ कहलकै तोरा हम श्राप दै छियौ। कहै छै तो देबै श्राप तऽ हमरा क्षम्य है, लेकिन हम ओ सतीके श्राप नहि लऽ सकै छी। कहलखिन तोरा श्राप दै छियौ, तोरा विष तऽ खूब रहतौ, लेकिन तो खोखिया कऽ कटबै तोहर बिख केकरो नहि लगतै। कहलकै नहि लगतै तऽ नहि लगतै, जा दे, हम नहि डसबै। ढोरिया ताहि दिनसँ चलि गेल। ओकरा बिख लगै छै नहि, ओकर बिख केकरो नहि लगै छै। कटै तऽ छै हबकि कऽ, लेकिन ओकर बिख नहि लगै छै। फेर गहुमनके बजेलथि। गहुमनके कहलखिन कि से नून खा लिअ। कहलखिन हमरा अहाँ किया बजबै छी? आ बाला लखन्दरके दोस्त गहुमन। कहलखिन हमरा कैला नून खुअबै छी? कहलखिन नून खो ने पहिले। खा लेलखिन। कहलखिन जो तो आइ बाला लखन्दरके डसि कऽ आगा। कहलखिन बाप रे बाप, ओ हमर दोस्त है, हम केना कऽ कऽ डसू? कहलखिन नहि, तोरा तऽ डसहे पड़तौ, हमर नून खा लेने तऽ तोरा श्राप देबौ, तो तऽ जरि कऽ भस्म भऽ जेबै। कहलखिन हम एतेक मोटके छी, हम केना कऽ कऽ ओहिमे घुसब? ओहि रोशनदानमे हम नहि घुसि सकै छी। कहलखिन ओहि लए हम करै छी। गंगाके खर्रा बालू लाबि कऽ कुशसँ हुनकर पूरा चमड़ी सिसोहि देलखिन, एतेक टाके चमड़ी हुनका देहमे। ताहिसँ गहुमन पातर भऽ गेलियै। गहुमन बेसी मोट नहि होइए, पातरे रहैए। ओहि दऽ कऽ गेलखिन हँ। कहलखिन ओ सती जागल छथिन, हम केना कऽ कऽ? एक बेर गेलखिन हँ, घुरि कऽ चलि एलखिन। फेर दोबारा गेलखिन, घुरि कऽ तेबारा गेलखिन। कहलखिन आब नहि डसि कऽ तोरा हम श्राप दऽ देबौ, जरि कऽ भस्म भऽ जेबै। गेलखिन हँ, सती बिहुलाके ततेक नींद धऽ देलखिन हँ, सात भारके नींद, जे झुकऽ लगलखिन, हुनका पतिके पैरमे डसि देलखिन। बाला लखनदर मरि गेलै। हाहाकार मचि गेल। सतीके नींद टूटल, बाप रे, हुनकर पतिके तऽ मरि गेल। हाहाकार मचि गेल सौंसे, बाला लखनदर मरि गेलै, बाला लखनदर मरि गेलै, बाला लखनदर मरि गेलै। सौंसे हाहाकार मचि गेल। चनू बनिया कहलखिन जे माताके कृपा हेतै, जे भोला बाबाके कृपा हेतै, सएह हेतै, हम की कऽ सकबै? सब लोक मिल कऽ हुनका लऽ जाय लगलनि श्मशान घाट। ओ बिहुला जे रहथिन से सोलहो श्रृंगार कऽ लेलखिन आ श्मशान घाट चलि गेल। कहलखिन हमरा पतिके अहाँ सब नहि जराउ, हिनका हम जीवित कऽ कऽ लऽ आयब। कहलखिन कि से लोकसब नहि मानल। लोकसब कहथिन नहि नहि, एहन नहि भऽ सकै छै। कहलखिन नहि हेतै। कहलखिन ठीक छै, अहाँ की कहै छी? कहलखिन हमरा केराके डम्फौरके नाव बना दिअ आ तखन ओहिपर हमरा बाला लखनदरके धऽ दिअ आ हम जाइ छी। कहलखिन ठीक छै। ओहिपर धऽ देलखिन आ हुनका गंगामे भसिया देलखिन। ओ जाय लगलखिन। माताके भक्त छथिन, गौरी माताके। आर मनसा की केलखिन हँ, हुनका पतिके सीधे ततेक हवा एलैए जे उड़िया देलखिन ओहिपरसँ। मगरमच्छ एलैए, सभटा अथीके काटि देलकैए आ हुनका पतिके लऽ गेलै। आब त्राहि माम त्राहि माम करऽ लगलखिन हँ, माताके पुकारऽ लगलखिन, बजरंग बलीके बजेलखिन। बजरंग बली हुनका पतिके ताकि कऽ आनि देलखिन हँ। फेर ओहिपर धऽ लेलखिन। फेर जाइत जाइत कहलखिन माता अहाँ कहाँ जायब? कहलखिन हम प्रयाग जायब। जाइत जाइत जे गेलखिन हँ प्रयाग घाटपर, मणिकर्णिका घाटपर गेलखिन हँ। काशी प्रयाग जे अइ, मणिकर्णिका घाटपर गेलखिन हँ, काशीमे गेलखिन हँ। ओहिठमन आब सब नाव सब, सबटा नाव हुनकर केराके थम सब धागा सब टूटऽ लगलनि, खसऽ लगलनि। ओहिठमन भसियाइत भसियाइत पहुँचलखिन हँ। पतिके लऽ कऽ घाटपर छथिन। देखै छथिन एकटा धोबिन छै, सोमा माइ धोबिन, से एलखिन हँ कपड़ा खीचऽ लए काँखमे बच्चाके लऽ कऽ। हुनकर बच्चा बड्ड उपद्रव करै छनि, नहि कपड़ा खीचऽ दै छनि, नहि किछु करऽ दै छनि। हुनका की केलखिन हँ से बेटाके की केलखिन हँ, मारि देलखिन हँ आ साड़ी तरमे झाँपि देलखिन आ सभटा कपड़ा धो लेलखिन। आ फेर बेटाके जीवित कऽ कऽ कंगुरिया अङ्गुरी चीर कऽ बेटाके जीवित कऽ कऽ, सोमा माइ रहथिन, जीवित कऽ कऽ लऽ गेलखिन। देखलखिन हँ बिहुला, कहै छथिन बाप रे, ई तऽ हमरा पतिके जिबा सकै छथि, बचा सकै छथि। ओहि राति रहलखिन ओहिठमन। प्रात भेलनि हँ, ओ एलखिन फेर कपड़ा धोअ लए, बच्चाके ओहिना केलखिन हँ आ खींच खाँचि कऽ जा लगलखिन कि चटसँ हुनकर पएर पकड़ि लेलखिन। कहलखिन हमरा पतिके एना एना भऽ गेलै, एना एना भऽ गेलै। सभटा वृत्तान्त जे छथिन से सुना देलखिन हँ। कहलखिन हँ कि अहाँके सती छी अहाँ, हमरा हाथमे तऽ नहि अइ, लेकिन अहाँके इन्द्रलोक चलऽ पड़त। जे सभा जे लगै छै इन्द्रमे, सभ देवता सब बैसै छै, ताहिठाम चलऽ पड़त। कहलखिन ठीक छै। प्रात एलखिन हँ, हुनका लऽ कऽ, बिहुलाके लऽ कऽ, पतिके लऽ कऽ गेलखिन हँ सभामे। सभामे गेलखिन हँ, सब देवलोक बैसल छथिन। कहलखिन जीवते मनुष्यके किनका लऽ एलहुँ सोमा? कहलखिन हँ हिनकर पतिके साथ एना एना भेलनि हँ। सब वृत्तान्त देवता सबके सुनेलखिन हँ। आब तऽ देवता सुनलखिन हँ तऽ सब देवता कहलखिन बाप रे, ई तऽ बहुत बड़का अन्याय भेलै। सब देवता कहलखिन कि हमरासँ तऽ नहि हैत, शिवके प्रसन्न करू। महादेव लग लग गेलखिन हँ। बिहुला, धोबिन, जते देवता सब छै सब हुनका एकदमसँ विनती करऽ लगलखिन हँ, करुणा करऽ लगलखिन हँ। महादेवके तीन नेत्र खुलि गेलनि हँ, एकदमसँ आगि भऽ गेलखिन हँ, एकदमसँ डग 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 पृथ्वी काँपऽ लगली हँ, हाहाकार डमरू बजाबऽ लगलखिन हँ। तीन नेत्र खुलि गेलनि हँ, नाचऽ लगलखिन हँ, एकदमसँ नाचऽ लगलखिन हँ, ताण्डव करऽ लगलखिन हँ। आब तऽ देवता सब काँपऽ लागल, बाप रे, की भऽ गेल, की भऽ गेल? देवता सब काँपऽ लागल हुनकर ताण्डव देख कऽ। सब एकदमसँ भऽ गेलखिन हँ, पृथ्वी कम्पान भऽ गेलखिन हँ। विष्णु कहै छथिन छथिन, बाप रे के हम सती अइ जे महादेवके कम्पान कऽ देलथि हँ। दम काँपऽ लगलखिन, एक पैर पर नाचऽ लगलखिन हँ। आब देख कऽ तऽ सब चकित भऽ गेल महादेवके देख कऽ। कहलखिन आब हिनकर शान्त केना हैत? फेर बिहुला जाकऽ ओहिठमन हुनका विनती करऽ लगलखिन हँ महादेवके। महादेव शान्त भेलखिन हँ। शान्त भेलाके बादमे महादेव बजेलखिन हँ मनसाके। मनसाके कहलखिन हँ आ बिहुला मनसाके चरण पकड़ि लेलखिन हँ कि हे माता, हमरा पतिके दानमे दऽ दिअ, हमरा पतिके अहाँ मृत्युसँ वञ्चित कऽ कऽ हमरा जीवित कऽ दिअ। हम अपने ससुरके कहि कऽ अपनेके पूजा देबायब, अपनेके जहाँ तहाँ गहबर बनबायब, मन्दिर बनबायब। हमरा पतिके दान कऽ दिअ, हमरा पतिके लेल अहाँके भीख मङ्गै छी। बहुत जहन अथी केलखिन हँ, विनती केलखिन हँ, महादेव कहलखिन हँ जे हिनका पति सबके दऽ दियौ। तकर बाद महादेव कहलखिन जे जे कहै छै बिहुला से करू। कहलखिन हमरा पाँचो भैंसुरके दियादनीके सबके जीवित कऽ दिअ, हमरा पतिके दान दऽ दिअ, अपना ससुरसँ कहि कऽ अपनेके पूजा देबायब आ मन्दिर बनबायब, गहबर बनबायब। कहलखिन ए मस्त की केलखिन हँ मनसा सब हुनका भैंसुर सबके उगेल देलखिन हँ, बाला लखनदरके प्राण दऽ देलखिन हँ। सब इन्द्रासनमे जय जयकार होबऽ लागल हँ, मनसाके जय जयकार होबऽ लागल, सती बिहुलाके जय जयकार होबऽ लागल हँ। फेर आब एम्हर तऽ चन्नू बनिआ जे रहथिन से आधा दममे भऽ गेलखिन, जे सब बेटा मरि गेल, पुतहु लऽ कऽ गेल सेहो पुतहु नहि आयल, कतेक दिन बीत गेल, कहिया आयत की आयत। लोक सब गेलनि हँ कहै यौ अहाँके तऽ सब पुतहु बेटा सब सब अबैया। कहै छै हमर बेटा पुतहु कहाँसँ एतै जे कहाँ अयलैए। कहलकै सब अबैया, चिन्ता जुनि करू, अबै छथि से अहाँके दुःखके दिन आब बीत गेल, आब सुखके दिन अबैया, से अहाँ नहि लिअ चिन्ता, से दुःखके दिन आब बीतल जा रहल अइ। गेलखिन देखलखिन हँ पुतहुके बेटाके सबके देखलखिन हँ, सबके गोदी भरि लेलखिन हँ, कोबर मारब केलखिन हँ। तखने बिहुला कहलखिन हँ जे कोबरमे जाइसँ पहिले जे अपने हिनका पूजा दियौन आ हिनकर गहबर बनबियौन, हिनका गाँव गाँवमे प्रचार करू, मृत भुवनमे प्रचार करू जे हिनकर पूजा हैत। ताहि दिन महादेव देलखिन हँ वरदान जे साउनके जे पञ्चमी आयत, शुक्ल पक्षके इजोरिया पक्षके नाग पञ्चमी ओहि दिन हैत, ओहि दिन हुनका पूजा देल जायत। सबसँ पहिले पूजा हिनके हैत। पाबनि जे शुरुआत होइए सबसँ पहिले हिनके विषहाराके पूजा हैत। जे हिनकर पूजा करत हुनका धन धान पुत्र सँ किछुसँ कमी नहि हैत। ओ चन्नू बनिआ हिनका पूजा देबऽ लगलखिन हँ, विषहाराके पूजा करऽ लगलखिन हँ। साउनके महिनामे बाला लखन्दरके सङ्ग सङ्ग कऽ कऽ मधुश्रावणी केलखिन हँ आ गामे गाममे ढोलो पिटा कऽ हुनकर पूजा केलखिन हँ। विषहाराके पूजा, विषहाराके पूजा गाम गाममे विषहाराके मन्दिर बनेलखिन हँ, गहबर बनेलखिन हँ, लोक पूजा करै छै। यही नाग पञ्चमीके दिन हुनकर पूजा होइ छनि, सभतरि पूजा लोक करै छनि विषहाराके पूजा। ताहि दिनसँ हुनकर जया विषहरके की कहै छै मनसाके पूजा होबऽ लगलनि हँ। महादेव प्रसन्न भेलखिन हँ, सब प्रसन्न भेलखिन हँ। ई पूजाके बड्ड नियम अइ, बड्ड विधि अइ, नीकसँ करै जाइ जाउ आर चिन्ता नहि करब। चिन्ता जे कऽ लै छी, लॉकडाउन छै जे की करबै, जएह छै तएह लऽ कऽ पूजा करब। भगवान प्रसन्न होबऽके चाही। एक चित्त भऽ कऽ पूजा करू, एक चित्त भऽ कऽ कथा सुनू। कथाके नहि छै ई जे हँ ई झूठ फूसके कथा छै, चाहे ओना लाभ लए कऽ पूजा कऽ लेब, से नहि करू। नीकसँ पूजा करब आ नीकसँ कथा सुनब। ई दोसर भाग कथा छलऽ, दोसर दिनके ई दोसर कथा छलऽ। अपने सबके नीक लगतै तऽ सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै। कोनो प्रश्न पूछल हैत तऽ जरूर पुछबै।